कौआ और मैना और। ई की भेलै कौआ और मैना और? आइ के मतलब ई भेलै कि लड़का हमर हगबो करतै आ मुतबो करतै। ओ लेहमान के झाड़ा फिरथी। हाँ हाँ, बुझि गेलियै, बुझि गेलियै। हमरा नहि बुझाय ई करम जलुआ के बियाह होतै। जखनी जखनी कोनो शुभ घड़ी होबै है कि एकरा समस्या खराब हो जाए। कखनो कहे हग आ कखनो कहे मुँह। यो जल्दी लऽ के चलू ने यौ। जल्दी लऽ चलू। यौ। लेहमान, हूँ, हूँ, हूँ। हाँ, उतार दियौ, उतार दियौ। केहन सड़ल हवा छोड़लकै। उँ, उँ। जो ओरिया कऽ हग। ओ हार नहीं है, टाट फरक कहाँ गेलै हौ? आँय? टाट फरक नहीं है। रे तोरा हो गया से ना मतलब हो। बैठ है पचिनवार पर बैठ ना रे। खुला आमे में। हाँ, तऽ की होतै? एना करै छै की कहू, एतेक कैस के ने तूफान एलै ने से टाट नींद उड़िए उड़ि गेलै। गेलै। उड़िए बैस। तो यहाँ बैस। मजबूत खुट्टा ना देतियै वो हार में। की करिए, तंग तरह को जा ना भैया। बाद खुट्टा गए। बैस जा ना। चलिए, बैस गेल। कर। पहिले पानि देख लग ना हो। बैसा ना तू, बैसा ना ऊपर। ओने जाओ, ओने जाओ ने। हाँ। बैसा ऊपर, ऊपर चढ़ ना। जे ऊपर आओ। पहले तकलीफ हो ओकरा पहले दूर कर ना। ले मान, अब ओहार लगा देलिए, बैठू। बैसू, बैसू, बैसू। जल्दी कर। समधी जी। आय। सबके बियाह में फटाका छुरछुरी छोड़ै छै आ एहन फटाका छोड़लखिन जे आइ तक नहि हम देखने रही आ नहि सुनने रही। आहि रे बाप रे, एक गो चीज के कमी छलै तकरो उ पूरा कऽ देलकै। छोड़ले जे मन हौ से छोड़ले आ जे पेरना हौ से पेरले हमरा सब। की करबह बाबूजी, फटाका छुरछुरी के आ बम के दोकान छलै बंद। तऽ कम से कम इहो बहाने तऽ छुरछुरी फटाका छोड़ ले है बम आर। पानि लावा ना हो। आय। पानि लावा ना। आय, पानी लेबही रे? हाँ, हो। ये जा नहीं कहूँ चल, बाथरूम मुखा के के छोड़ि दौ। सीटो ने फूटि जाए। धर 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 ले ना। रुक जा, रुक जा, रुक जा, चलबै छियै हम, रुक जा। ला जल्दी। आय रे बाप। आँय? अरे ई कोन कॉल भेलै रे बाप? ए समझी। हाँ। रे कोन के पाप की करिए? अरे पाइप राति चोरबा उखाड़ि कऽ लऽ कऽ चलि गेलै आ कल छोड़ि देलकै। राति में जे छै ने से चोरबा उखाड़ि कऽ पाइप लऽ गेलै आ ई कल जे छै से भाग से छोड़ि देलकै। तऽ एकरा किया पतिया के रखने छी? एकरो ने कहितियै लऽ जाय लए। एकरा केना करबै? वर्षा जे हेतै ने आ नीचा में पानि रहतै तऽ ओही पर दऽ कऽ कल चलेबै तऽ पानि पियै लए भऽ जेतै। बुझी। रख एकरा हौ। राख। कल कोनो काम के भदवा लागल है भैया के शादी में। हमरा के बियाह में भदवा है ना लाख सियो। समधी। आय। देखियौ ने, भऽ गेलनि। आय। भऽ गेलनि लेहमान के। की वाला पानि के हो? अहाँ जाओ, जाओ अहाँ। ले पकड़ है, पकड़। पानि की वाला? विधि के तैयारी करू गन, जाओ। जल्दी जाओ, तैयारी करू, हम छड़ा के अथी करा के अबै छी। आ पानि की भेला हौ? आय। पानि। पानी अब कपार या तब कल नहीं देखली खराब है। अगलो बगल में नहीं है। नहीं, कतौ पानी नहीं है। अब की हेतै? अब की होतै? हाँ। अब तोरा उहे करे पड़तौ जे गाछी में केने रही। ओनाहिते? हाँ, छेछारी काटे पड़तौ, बुझले? ठीक है। बाबू, ओ जे भूसा देखै छी, हाँ, ओतऽ पर बैठ कऽ धाँइ धाँइ काटि लिहऽ 3 बेर, बुझले? अच्छा। ए छौड़ा। हाँ बाबू। ई बात केकरो पता नहीं लगे के चाही। आ कोई देखू के नहीं चाही। हाँ। तो चल एकरा अपन करवा दी। चल, अपना चल, से ठहरो, चल, चल। चल दिया, चल दिया, चल हिका, चल हिका। जल्दी जल्दी। देख ना उधरे घूम का। उड़ मेना उड़। हाँ। चिड़ै उड़। हाँ, बाप रे बोगला बाप। उड़। ई भरल तीन चौथा दिन कौआ के उड़ाबैत उड़ाबैत आई सब इलाका के कौआ मैना के उड़ा देलकै रे। भेलौ रे? हाँ हाँ, भऽ गेलै हौ। ना कटा के छोड़ि देती हमरा समाज में हैं। समधी। हाँ, की कहै छी समधिनी? विध के सब तैयारी भऽ गेलै, ई भूसा में की करै छथिन तीनू आदमी? भूसा में? हाँ। कौआ उड़ आ मेना उड़ करै छियै। कौआ उड़ मैना उड़, ई की रे भेलै? छोटा, तोरा के कहलकौ बीच में बजै ला रे? हैं, कौआ उड़े आ मैना उड़े के मतलब भेलै? हाँ, की भेलै? आम गाछ पर जब कौआ रहै है ना, हाँ, ओकरा 3 बेर ढेपा मारि कऽ उड़ाबै है। हमर बाबू के जे बियाह भेल रहै तऽ अहिना विध केलकै, बुझली? तऽ आम गाछी पर नहि जैथिन रहए तऽ एतऽ तऽ भूस्सा छै। एतऽ से निशाना सीधा सेट करै है। अच्छा। निशाना लगा के ना कतौ कुछ करबै। अच्छा ठीक छै, लऽ के भेलो चलती। रे। हाँ हाँ, चला। चल चल, या गाय बीच व्यवहार होतौ। जल्दी कुर्सी सब लगावल। यो कहाँ गेलियै यौ? हैया हैया आबै छी। हाँ, कुर्सी लाबू। अच्छा, नेने आबै छी, नेने आबै छी। हैया लिअ। रख। हैया लिअ। ले मान। ओहि पर बैसा, ओहि पर, ओहि पर, ओहि पर। एहि पर बैस। हाँ। बैठाउ बैठाउ, बहुत ठीक। लेट भऽ गेल। ठीक छै तऽ राखू, हमे बुच्ची अच्छा के- अच्छा, आउ आउ। हम बुच्ची के लऽ कऽ आबै छी। हाँ। गाना दो एगो। सुन का। अरे चैत के हवा बहे जो तार बिना। अरे चैत के हवा बहे जोर तार बिना। लाउ लाउ। अरे ई की बाहरी बाजा नहि आबितै? तऽ ई बाजा कोन बजा रहल छियै? रे अहाँ कथी लए बीच में एलियै हमरा स्टॉप करे लए? आँय, अहाँ गाना के खाली आनंद लियौ। गाना के आ आनंद बाजा लिअ। सुनियौ केना केना बजै है से। अच्छा ठीक छै, बजाउ। अहाँके मालूम होय के चाही जे लॉकडाउन में बाजा बजावे के ओ। परमिशन नहीं दऽ रहलै हन। ओ तें दुआरे अपने बाजा लऽ कऽ एलियै। हाँ। आ बाबू हमर खुदे गवैया है, हम बजनिया छियै। हाँ। तो बाजा के में की ई जरूरी तऽ है? शुक्र मनाउ जे हम सब जे बराबर रहै छी शिव चर्चा में, हाँ। भजन में, कीर्तन में, तऽ कुछ गबे के नाम ले जाए। ओ हमरा नहि बुझल छल। अहाँ बजाउ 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 बजाउ। बैठू। बजाउ। बैठू। बैठू। बाबा। हाँ। हारमोनियम पकड़ आ सुर भेने रही है। चलो ओ बाबू, आगे लड़का आबो। हारमोनियमो बजबै छथिन? सब गुण है। अरे वाह। साक्षात ओकरा बाबुए के सरस्वती है या सवार तऽ बेटा के नहीं होतै। हाँ। ओ मेरी मेरी सहारा जमीन। जमीन जमीन। ओ मेरी मेरी सहारा जमीन। जमीन जमीन। हो आजा आजा आजा, ओ झिमी झिमी झिमी, ओ आजा आजा आजा, ओ झिमी झिमी झिमी। आजा रे मेरे पास, ओ सारी सारी रात पुकारे तुझे, दिन चले है सबू। अरे आजा आजा आजा, अरे झिमी झिमी झिमी, अरे आजा आजा आजा, अरे झिमी झिमी झिमी, आजा रे मेरे पास, आजा रे मेरे यार। ओ भीगी भीगी रात झिमी झिमी। ओ मेरी मेरी सहारा जमीन। जमीन जमीन। ओ मेरी मेरी सहारा जमीन। जमीन जमीन। ओ मेरी मेरी। रे रुकू, अहाँ बैसू ने, अहाँ बैसू, अहाँ बैसू। रे रे, तू कथी बीच में आके खड़ा भऽ गेली रे? तू अकेले चिचियाइ छ तऽ नाचे वाला कोई नहीं है एतऽ, तऽ हम ही नाचि दै छियै कनी। देखलियै? मने बापे पर गेलै हन। मने पूरा जहिना- खानदान नचनिये छियै? आँय? पूरा खानदाने नचनिया छियै? आइ लॉकडाउन में बने पड़लै हन, बुझलियै? हाँ। आइ तक देखने रहियै एहन बियाह? हौ हौ हौ, गाउ गाउ। धारा धारा बाबू धारा, सुन। हाँ। बहा। अहाँ बैसू। ओ मेरी मेरी सहारा जमीन। जमीन जमीन। लगाने की सदा तो न दोगे तुम, दिल लगाने की सदा तो न दोगे तुम। दीवाना मैं दीवाना, मैं तेरा हूँ दीवाना। ओ मेरी मेरी सहारा जमीन। जमीन जमीन। ओ सहारा जमीन। अरे छोटे छोटे भाइयों के बारे भैया। आज दिखाऊंगी तुझे गोगाइया। अरे छोटे छोटे भाइयों के बारे भैया, आज बनेंगे किसी के सैया, ढोल बजेंगे चाहे शहनाई। नैया आज लगाऊं। अरे अहाँ बैसू ने। मिल मिल हो गई है अखियाँ, याद आई बचपन की घड़ियाँ। अरे झिल मिल हो गई है अखियाँ, बैसू ने। याद आई बचपन की घड़ियाँ, नए सफर में लग जाएंगे हाथ में लेके हथकड़िया। लगते हैं जैसे कैसे बड़े भैया। अरे लगते हैं जैसे मेरे बड़े भैया, राम जी करे सीता मैया, छोटे छोटे यौ सोमाइक, यौ सोमाइक। हाँ देखलियै? अरे खूब देखेलहुँ। बाबू बाबू बाबू, लड़की चलि आब, चुपचाप छोड़ा ई सब छोड़ा। सुनू ने। धार धार धार। मेहमान के अहाँ ओहि पर बैठाउ ने। मेहमान एहि पर नहीं बैसू। ठीक है, लड़का हाँ। दहिने साइड बैठे, अच्छा। लड़की बायां साइड बैठे है। कथिया लाओ, कथिया लाओ। लिअ। लाओ। गाना गाना दान बैठी दो बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है। साधु टट्टी में भाग ना। हे भगवान, एहन कथी ला घबराइ छै आइ से बैठे छै ना। हलाक में जाके उतर जो, तो हम माई के कहि देबो। की होते रे, तू हमर कनिया छी ना। रे भागे कि नहीं भागे साधु, कहियो माई के। महबूब आया है। साधु तू नहीं भाग ये माई। भर जावे। माई लेकिन साधु आपको में से नहीं भागे छो, मारबो करबो हम। या समझी। हाँ। गे गे जमे के कोई किरदार भेलै हन यौ, जे शादी अखन भेबो ने केलै, हमरा बेटी के गोदी में आबि के बैठ गेलै। नहीं भागेला। हैं? रे रे कनिया के गोदी में किया बैस रहली? अहाँ से हमर भाग कनिया नहि है ना। आय हमर कनिया है ना। हौ तऽ अभी विध व्यवहार भेलै नहि, सिन्दूर अभी पड़लै नहि, अभी केना हो गेलै? अभी जाना, अभी तऽ पूरा सब बाकी है विध विध। व्यवहार तऽ बाकी कनि है। बैठ गेलियै तऽ की हेतै हमरे? की हटाइ दिया? एमहर एमहर आउ, एहि कुर्सी पर बैस, एहि कुर्सी पर समझी, बैस। सिखा के नहि भेजलखिन रहे, लेलखिन रहे जे बाबू रे शादी भऽ जेतै तब कनिया के गोदी में बैठिए। ई पहिलिए जे बैठ नहि गेलै। बुझै की छियै। सिखेतै बियाह बचपन से ना- भेलै हन ओकर दी है, मतलब कौलत में है मन। हाँ हाँ है ना? मतलब ओकर मन उचला चाल कऽ रहल है जे कखनी हमर बियाह होत, कखनी हम घर जायब। सोमय जी, अभी सब बात छोड़ू, अगिला विध कराउ। हम की करबै आब? अहाँ सब ने करबै। ए सुनै छी, जाउ ने अगिला विध के सामान सब लाउ ने। हमरा कहै छियै कि अहाँ सब करबै? अरे हम सब करबे नहि करबै, पहिले अहाँ आजा बाजा बंद करू आ कनि जाउ आ विधक सामान नेने आउ ने। एखन तऽ जयमाले होतै ने। हाँ तऽ जयमाला के सामान सब अनबै जे तब ने विध हैत। है से कराउ जल्दी करू। ना। अच्छा ठीक छै। हाँ लऽ जाउ जाउ, जल्दी आउ। बउआ। हाँ बाबू। गोना है ओ गीत धर ना। हाँ हो, कनि एगो भऽ जाय बीच में। चल। आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के आए हो मेरे जिंदगी मैं तू बहार एम्हर बन माला के दियौ, लड़को के माला दियौ। यूं ही है लिया। आए, मेरे दिल में यूं ही रहना तू प्यार पढ़ाइयो ना। प्यार बन के आए हो मेरे जिंदगी में तुम बहार बन के। की भेल? अरे की भेल? माला पहिराउ ना। रे की भला रे? कौआ उड़। अखनी कुछो नहीं हेतौ। अखनी कुछो नहीं उड़ता है, चुपचाप जयमाला कला बुझलो। हाँ। बाद में कौआ मैना फुद्दी उड़ै है। समझी, अखनी कौआ एगो कहाँ छै? बगला हेतौ तकरा ने उड़े देबौ, कौआ उड़ मैना उड़। चल शुरू कर। मेहमान एको गो कौआ नहि छै एतऽ। जल्दी से जयमाला कर, जयमाला कर। दाब के रख, दाब के। पहिराउ पहिराउ। मेरे दिल में मेरे यूं ही रहना प्यार बन के आए हो ओ मेरे मेरे जिंदगी में की भेल फेर? बहार बन के। कौआ उड़ मैना उड़। यौ सोमय, कौआ उड़ मैना उड़। हो बाबू हो। आय तखनी से कह रहले कौआ उड़ मैना उड़, तो जाय दानो का उड़े दान, झाड़ा फिरे दान। झाड़ा फिरे तऽ हमरा झाड़ा की कहै छै रे, एकरा चक्कर में तऽ हमरा सब चीज में बाधा पर बाधा पड़ल जाइ है। ये सोमय की खुआ कानने रहिए यौ? पेनाउ पेनाउ। फेर हाँ मेरे दिल में यूं ही रहना तू प्यार प्यार बन के ओ आए रुकाओ रुकाओ। की भेल कुटुम? आ ए कौआ उड़ मैना उड़। समझी, आय एतऽ कहाँ छै एको गो कौआ मैना जे कहै छै कौआ उड़ मैना उड़? हाँ अरे हाँ हम नहीं बुझायो ई बर्दाश्त करतौ बुझला। हाँ, हाँ। जो है गमछा से ढाँप कर रखी है बुझली। हाँ। तब जयमाला होते। ठीक है, जो जल्दी की भेल? दांत पिसने रह। पेन्हाउ ने। क्या हो? पेन्हाउ पेन्हाउ ले। पहिराउ ना। बर्दाश्त कऽ के रखा, पीछे से नहीं ढेरे रे छियै। बौआ रे, कौआ उड़ मैना उड़। है अभी नहीं। कुछो के ना उड़े दबाव। हाँ पहिराउ ना। बुझाई के नहीं कौआ उड़ मैना उड़, जयमाला के बादे हम उड़े देबौ। हो हम दाबने छियै पीछे से, जल्दी करो ना। नहीं रे बौआ रे, कौआ उड़। ए उड़े देबौ तोरा कारण रे। जयमाला के बादे उड़े दियै। एकदम ना उड़े देबौ हम कौआ ना यौ मैना के। समझी, की भेल? जल्दी है भैया, जल्दी करो ना। कनिया कौआ उड़ हो। अभी नहीं। रे उड़े नहीं देबौ हम, खाली उड़ा तू कौआ। यौ लेहमान उड़ि गेलै तऽ उड़ा जयमाला दियौ। के बाद पहिराउ पहिराउ पहिराउ। पेन्हाउ हम पेन्हाउ। घेने छियै पीछे से। पेन्हाउ पेरहा पेन्हाउ पेन्हाउ पेरहा पेन्हाउ। पेरहा पेरहा। कहलियौ ने कौआ उड़ गेलै। हाँ? कौआ उड़ गेलै। माई, कोन कौआ उड़ि गेलै? जे की जाने ए गेलै कोन कौआ केना उड़ गेलै रे? बजर खसुआ के कोन कौआ उड़ि गेलै? माई, हाँ? कौआ तऽ नहि छलै यहाँ पर, कहाँ से कौआ उड़ि गेलै? जे की जाने गेलियै। ई सार कौआ कोन रहै से उड़ि गेलै हैं? कोन छै? रे बता ना कोन कौआ उड़लै रे? हाँ, ई की बतेता हम बताबै छै कोन कौआ उड़लै। कोन कौआ? कोन कौआ उड़लै रे? जे जयमाला करै छलै। हाँ। आ कहै छलै जे कौआ उड़ कौआ उड़, बाप रे, हमरा हाथ पर हेग देलकै। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।